गे बहिन, ओना केला झरकि कऽ बजै छै? हम एहन कोन खराब बात कहि देलहुँ से? जब देखे छी पढ़े छी तऽ पूछे केला छी? आइ आँखि ने कथी कुष्टी फूटि गेल हव? गे बहिन, भोरे भोरे केला एहन बात सब बजै छै? अशुभ बजैत रहै छै खाली। तऽ भोरे भोरे तऽ पीठ लहरावे वाला बात केला बोलै छी? ओ बात छोड़, कनिका घर बाहर दही ने, हमरा बड़ पेट में दुखाइ है। आइ गे, खाइ छी तभी पेट नहीं दुखाइत रहे हव? खाना में तीन तीन अढ़ाई खाइ छी, अभी पेट दुखाइ है। हे, हम तोरा कहियो कहै छु कुछो कह दिया, किनका आइए तऽ बात मान ले। आ माय जे अइतू तऽ माय बड़ मार मारती हमरा, नहीं जब कोनो काम केने तऽ बाहर दही ने किनका। आइ के तोहर बाप के हम नौकर छी जो तू बैठबे हम बाहर यो काम करिय? देख, चल जो आयन, पढ़ाई में हमरा डिस्टर्ब नहीं करने, तो माय जतू ना तो एगो में दूगो लगा देबू हम। गे बहन, हम तोरा गोर लगै छु, माय के एगो में दूगो लगा के नहीं कहियो, हम बाहर लै छी, नहीं तऽ माय भोरे भोरे मारऽ लगती। हाँ, चल आब जो बैठ, हम जाउ छी बाहर। सौतीन सब पूरा छली यार पर के लहरी उजाड़ के फेंक देने। कथी भेल? कला रास्ता टोक देली। आइए अपना बेटी के नाम लिखा के पढ़बै छियै आ जुआन बेटी के जे घर में रखने छियै से बढ़िआँ लगै हब अहाँके? आइए तऽ हमर बेटी पढ़ती लिखती ना है, घास कटैया अपना बेटी के, अहाँके जरनी पड़ै है बा? हमरा जरनी केला पड़त? एकटा जुआन जे भगल तकरा बियाह शादी के बात करबै तऽ नहि होत? बियाह करे वाला उमेर नहि भेलै ओकर। बड़ चिंता लगी हबे कि ने? तऽ अपना घर में लाइ आ बियाह शादी करवा दियौ। जेना इहे बियाह करवा देतै तेहने बजैया। ये ओना ऐठ के नहि बजू, बुझली कि ने? ओकर मतारि मरि गेलै तब ने अहाँके उठा के अनलक बियाह कऽ के। ओकर मतारि जिंदा रहितै तऽ थोड़े ने अनितै। आ गिरथाइन बनै छी आबि के उल्टे। आइए के छी अहाँ हमर से कहू तऽ? साउ छी कि दै छी कि दियाद छी जे एते हमरा बाबू हक जतैने छी? आ एगो बात कहि दै छी मणिपुर वाली, हमरा लए बेसी देल जबान चलेली ने तऽ हम जबान चीर कऽ धऽ देब। हे छनरपुर वाली, हमरो आबे आज तऽ ऐठ के झूठ के बजल, बुझली कि ने? अहाँ जे बेसी बजबै ने तऽ अहूँके जबान हम घीच लेब। अहाँके के छोड़ि देतै से? निमन बात कहै छै तऽ लगै के तऽ भकभका के। जे कथी निमन बात तो कहै छै? तू हमर जात पाइत छै आँय जे हमरा घर में जा छै निहारी करे लागी? आ गाम घर के छै तऽ नहि कहबै बेटी जवान बेटी के रखने तऽ राख न ले, तऽ अपने घरे राख ले। हम तऽ कहाँ कहै छी, हम तऽ कहै छी राख ले। आ ओ सौतीन बेटी कहियो ने हम अपना भी से ओ बुझ राख। हमरा कमा के दे से हम राख लेबै। तऽ घर अंगना के काम करबै। कमा के देतू तऽ मतलब रखबे आँय? रखब नहि। तऽ बज छै कैला आँय? गवाही धरै अभी अब हमरा चल लग। बाजे जोर से, तोरे संग के बोली फूटे हो गए, दोसर के तऽ बजबो न करतू। भगवान करे तोरा जे सौतीन वाला बेटी जे भजती ना तऽ मन पुराइतौ। आ ये हमरा पर जौना बजै छी आ उ जर जवान घर में रखने छा, कोनो ऊंच नीच भ गेलै तब के करना कान कटैत ओही के नाम हिनताइ होत नै? बजै छी कैस के। ये हम तऽ चाहै छियै जे उ सौतीन के बेटी कोनो छोड़ा मर्दबा के हाथ पकड़ ले आ हमर दहेज के ढोआ बच जाए। कम से कम ओते ढोआ बचे तो छोटकी बेटी में तऽ लगाई नहीं तऽ लगाई। धुर धुर, उछाल पुराल केहन भ गेली अहाँ की जाने गेली। ये जानै छै से पर बच्चन दे आइले नेता बनै छी। भगत अहाँके उ छोटकी बेटी, उ जेठकी नहि भगत। गे भाई के जीवा के खा जेब, हमरा छोटकी बेटी के बारे में कुछो कहबे त खैबे खाली सौतीन कहाँ के, निर्लजिया ही कहाँ के, निमन बात कहता गाय बेट खौकी कहाँ के भगले के लिए जैसे के सौतीन छिना सौतीन कहीं। सौतीन कहाँ के आबे हमरा लगे ऐंठ के बाजा लागी। हमरा बेटी के बारे में जे कुछो कहबे त चीर का देबो रौदा में सुखा के, से बुझ राख। जे नहीं करबे ई सौतीन के बेटी जाय छै खचारले पर खचारबे बड़। आय ये मारिया, ये मारिया, तू पहले ये मर सुनते क्या तोरा मन में से की हो से हमरा कह पहले। तोरा चलते जे हम गांव समाज में जे हम बात सुनै छी, कथी कर छै गे सौतीन? आय की करे पे लागल छै? बापे चले बियाह करबे के सौतीन से कह ना ना कोनो छोड़ा मर्दबा भेटैया। आय दोचिया ही कहा के जे मतार के जे खैले आ वही में जे उमर जीते त नहीं होइता। आय माय, ओना निकन हमरा बाबू दिया, बाबू दिया कोई ओना बुझल दिया। ये सौतीन तू तो वही के लायके छे, वही के लायके छे। मरो नहीं जाए अब दोचिया ही के बेटी, मरो नहीं जाए अब। का कंड कर के बैठ रहा हमरा दूरा दरवाजा पर? जा काम धंधा के करती गे? उहे पूछे चली उ कति भनसा करी। हाँ, बिना हमरा कहले तू कुछ नहीं करबे। महारानी के बेटी छे नहीं गे सौतीन, ओहि द्वार थपकार के बैठल रह। कहने हब गझर गए आय घाई यहाँ जा काम धंधा कर पहले, जा काम धंधा कर गा। और अगर मारने हब वो जा चल गेली, वो जा चल गेली, वो तोरा ही बढ़िया से माय मारे। गई, माय गई, रुक गई, चाची। गेले काम कर तू। चाची। सब सब हिकनी तोहर निकाल देबो। केना मारै छी? गे तू जो नहीं जैसा। एकरा मार छी त तोरा कथी होइया? कि ओकरा मार छी त हमरा कथी होतै? उ कहै छलियै जे हमरा पेट मारे दुखाइया। पेट में दुखाई है? हाँ। धचियाही के बेटी मारे न जाय है, काल कंठाई उ हमरा कपार पर, पूरा गांव के आदमी हमरा दूसे हेब आ तू खाली किताबे लगा बैठे छे। तो सर कहैत रहे बना के आना, तो कथी करी? आ ट्यूशन कखन जेबे तहूँ? जाइ छी ने। तब मुंह हमरा ला चाल गई तोर, हम देबो पिठियो जा तोर के ओकरा सपोर्ट लके बदले। जाइ छी। दिमाग खराब कऽ के धऽ देने हब। और सौतीन बेटी के मन करे घर से भगा देती। ई तऽ मर्दाबे के चलते हम झेलै छियै, नहीं तऽ हम तऽ कहिया जहर मार खिया देती आ मारि देतियै। भौजी ये चलि एलियै? हम भौजी चलि एलियै। आ खेत में पानि उनि छलैया कि नहि? छलियै तऽ कनि काज कुदाल से आर बान्हि देलियै। ये एहि बेर तऽ मारे पछता भऽ गेलै धान रोपऽ में। ये एकटा बात कहू? कोन भौजी? हम अपना नैहरा में नहि रहियै रसीली के लड़का दिया कहने से रही, साँझ में फोन कयने कहै छलैया एक बेर आबि कऽ अपन देख ले, बियाह शादी करे के मन है तऽ एक बेर जाकऽ देख लू ना। हे भौजी, अहाँ लड़का खोजै छियै तऽ ओकर बाप महतारी कर दी तब ने, और रसीली अपना घर में है जे अपना सबके जुड़ चलतै। आये अहाँ नहि जानै छी ओकरा घर के खेला बेला केहन है से। आय उ धचिया ही होय देतै कहियो रसीली के नीक घर में बियाह शादी आ उ मेहमान ओकर तऽ ओकर अथी बसे नहि चली मौगिया बाके। हाँ ये भौजी, बात तऽ ठीके कहै छी अहाँ, लेकिन ओकर लबकी मतारी ही न जे हमरा अहाँके जुत चले देत। ये सीधा ने जुत चला देतै। आय ओकर तऽ पाँखि फाड़ि गेल अतने से हमर बेटा नहीं हॉस्टल से अइले, अइतै नहि तऽ थुरबा देतियै दुनू के। आय ये ओकर इज्जत नहीं गांव समाज में तऽ हमरो नहीं। आय लोग कथी कहतै? बहिन मरले ने कि भगनी सब पर से ध्यान हटा देलकै। सुरता ना हबा? आय बियाह शादी करा देबी तऽ ठीक रहतै ना, गांव समाज के लोग मर थोड़ी गेल है, जबरदस्ती करबै भी देखियौ ना। ठीके भौजी, अहाँ कहै छी ना तऽ कोइ जैसे जीजो से बतिया लै छियै, आ नहि तऽ हम जीजा जेबै लड़का के देखे। हाँ ये बाप है तऽ एक बेर एकरो पूछि लियौ, पूछनाइ जरूरी, ओना बाद में कथी कहतै एको बेर पूछताछ नहि केलकै। ओकरो आखिरकार बेटी है ने, ऊपर को मन से एक बेर पूछि लियौ, जतै तऽ जतै आ नहि जतै तऽ अहाँ अकेले चलि जायब। ठीके भौजी, आ खेत वाला काम उम कऽ लै छियै, नहि तऽ काल्हि भोरे निकल जेबै। हाँ 10-15 टा जान आनि के लगवा दियौ। ठीके भौजी, होती तऽ। केकरो कहलियै कनि मेहंदी लगा दिए लागी तऽ छौड़ी सब ऐंठ कऽ गेल। गे दैया गे, लुइ ढंग नहीं फूल गुल पारऽ के तऽ एहनो नहि थोपा देबै। पहिले के आदमी सब तऽ एहने थोपा दऽ कऽ मेहंदी लगा लै छलै, आब ने फूल गुल के जमाना चलि एलैया। देखै छी सौतीन बेटी के कहने छियै चाह बना के दिअ लागी तऽ सौतीन के बेटी घरे में घुसि आयल है। मोन तऽ हमरा जरि के रहि जाइए, एकोटा हमरा जे बिना कहले कोनो काम धंधा कऽ के दितै से नहि जानि। गला बैठ गेल हबै एकरा गारि बात दैत दैत, आ तैयो थेथ लेखा सुनी हब आ करै हब। आ अभी हमर दवा न तऽ आइ ओकरे डोज दै छियै, आइ उहे नहि कि आइ हमही नहि। कनि आबऽ दौक न। अरे बा, गेटे पे बैठ के मेहंदी लगबी छी? चल अयली आँय। हाँ की बात है से? घर में कथी होही नहीं होही तै के अहाँके फिकिरे न आब, खाली चौरी पकड़ने रहू। ऐसे बढ़िया चल न जाओ कुटी में मायराम बन के घूमब। कथी भेलै से कहू ना। कथी भेलैया? ओहि सौतीन बेटी के घर से अहाँ निकालब कि नहीं निकालब? आइए जब भी तभी हमरे बेटी पर यहाँ कैला रहै छै भिड़ल? कहू तऽ उ घर में काम करिए कि न करिए? अहाँ जे जे कहै छी से से करिए। बेचारी अहाँके डर से रहै छी हुल हुल करी, आ तब अहाँ ओकरे पर रहै छी भिड़ल। कनिको नहि अहाँके आत्मा सिरैया कि ओहि छौड़ी के हम कैला ओना बात कहै छियै? कहू तऽ। आ देख मर्दाबा, ओकरा जे अपन बेटी कहले ना तऽ हम अपना बेटी के कंठ दबा के मार के फेंक देब, से बुझि राख। ओकरे बेटी मान के हमरे बेटी के बेटी मान, आ दुनू के जे एक नजर से देखबे तऽ ई हमरा नहीं बर्दाश्त होतो। ये केहन मतारी छी अहाँ? वो हमर बेटी है, वो हमर बेटी। वो हमर सौतीन के बेटी है, का बाजी कहू? सौतीन के बेटी यहाँ के है, अहाँ हमर नहीं सौतीन के बेटी। आ बेसी हमरा ला जबान नहीं चला से हम कह देलिए, चुपचाप नेंगरा लूरा खोज के छोड़ के बियाह कराओ आ हमरा घर से भगाओ। हम काम धंधा कऽ के अबै छी, एको बेर नहि पूछै छी कि अहाँ मरल जरल काम धंधा कऽ के अबै छी, आ घर में अबिते माता औरो हमरा जे है से अहाँ विपद धरा दै छी। तऽ कैला बियाह कैलिए? हम जब विपद धरा देलिए उहे मरलैया बहु जब बस सुख दै छला तऽ कैला हमरा उठा के कथी लैलिए? लगी अहाँ मरल आदमी के गाड़ी पड़ै छियै? ओहि सौतीन के तऽ जिंदगी भर गाड़ी पड़बै। वही बच्चा के यहाँ बेटी मानित, उ अहाँ के माय मानित कि न मानित? भगत जाय सब दिन से सोच है हमर सौतीन के बेटी, सौतीन के बेटी, उ बच्चा के मन लगतै? उ बच्चा यहाँ पर कनिको अथी होइत? हाँ हाँ, सौतीन बेटी के हम ओहि धोचिया ही के कुलक्षणी के अपन बेटी मान के हम चलू, ई हमरा सिखाबिया बुद्धि। अहाँ तऽ एहन छियै ने आ ने ओहि छौरी के कहने छी कि तोहर छोटकी बहन मेल कऽ के रह। हमरा बेटी ने दे अहाँ के सौतीन के बेटी जात ना त ये राई से देव सेवा कहि देलिए। दूर, अहाँ जोरे तऽ मुँहे लगनाइ हमरा बेकार लगैत रहैया। बेकार लगी कि कथी लगी ना से तो एक दिन पता चलत। ई मर्दवा के जबान बड़ चली है, ई नहीं खोजती लड़का तो हम खुद अपने जाब पैंट शर्ट पहन के हम लड़का खोजे लगी, लेकिन लेढ़ा लोढ़ा जरूर तो जरूरे बियाह कर देबै। चिकन घर में तो एकरा बियाह नहीं हुआ देबै। हमार बेटी कहाँ दिन दुख काटत, ई सुख में रहत नहीं। ये सौतीन हमरा अब ये सिखाब